जा सलाई तऽ हम तऽ बारबे नहि केलियै यऽ। आ बारि दै छियै। हमहूँ कते बिसरल छियै, आइ तऽ सीखे लेबै। से है कंघियो दै ना, केस सब झाड़तै ना। या झाड़ लेलियै। हाँ, देखियौ हे, जहिना कहलियै गै दैया गै, कनिया बड सुंदर हमरा यहाँ ठीक पकड़े लैया। ये काकी। हाँ। तो यहाँ ठियो बड़ सुंदर है तब न कन्या सुंदर। हाँ, है। से तऽ है, से तऽ है, हमर बेटा लाखों में एक है। आब आब औते तब ने अपना सुन देखबै कनिया के। देखबे करबै गै दैया गै, तते धनिक मनिक ओकर बाप लड़की के हमरा कहलकै के बारी समधिनी, यहाँ मुंह खोलू, मुंह जे खोलबै से हम देब। आ ये काकी। हाँ। तो मारे दहेज होत देने अथी बाकी है। हाँ, तऽ ने देलकै या। की सब देलक? जमे कुछो, पलंगरी, कुर्सी, जते सामान होइए घर के बेटी जाटी के से सब देलकै या, 3 लाख गई। रुपया। हाँ। गैसो देलकी ना? गई, गैस के लागी तऽ कहने छी। जमा के गैस देतै? हाँ। हम सब आब गैस से चूल्हा तऽ हे पर। होटल में गेल रहियै जे दरभंगा हॉस्पिटल में, ओहिठाम एगो बड़का लसर के घर देखलियै, ओकरा घर में गैस फट दबर बारि गेल। काकी, एकटा बात कहू? हाँ। एक दिन कनिका अपना गैस पर हमरो पानि गरमाबऽ देब। हो तऽ है, तू मोबाइल ला तऽ, मोबाइल ला तऽ। काकी, हमरा चाय बनबऽ देब गैस पर, कहियो नहि छी हम गैस देखने। ठीक है, ये सबके पिया दे ओकरे फोन। लाही ना। रुक ना गए, नहीं लगलै या। रुक ना, हम फोन लगबै छियै। ये काकी, आ ये बड़ धनिक होती तब ने गैस। हेलो। हाँ। भैया, अबै छ? ला ना, तोरा भीतर नहीं होतो। आ बौआ रौ, सुन ना, आ कथी होइ है भात खै। हाँ, तऽ विदा जे होइ है ना तऽ कहि दिया सास के, आ गैस गैस तऽ जे करै छ सिलेंडर र। ला ना, हम कहै छियै। हाँ भैया, उ जे अथी कथी के रही के गई? चूल्हा, चूल्हा। चूल्हा, हाँ, आ आ गैस गैस बड़का। गैस अटे टके रही के अथी डब्बा जका से वाला। डब्बा वाला नहीं गए, वो बड़का नहीं रहे बेटा रा, होटल सब में रहे यो बड़का बड़का। You कह सिलेंडर। हाँ हाँ, सिलेंडर। हाँ, सिलेंडर भैया। लो है, कोनो सामान देते नहीं देते हमरा से मतलब नहीं है, खाली गैस आवा चाही। हाँ। हाँ। आ ये आ 12 वाला कहियो ना, 12 वाला देते। सब चीज देते। सब चीज में सेटे हाँ। रही है। गए, कथी कही भैया, सुनी त। हाँ भैया। देखियो, अब हमरा घर में अपना गांव में केकरो लग गैस नहीं। ये काय फ्रिज है? ए, फ्रिज त्रिज कथी करते ल क साल, गैस कही लइए क आब। गैस तऽ लबै है। सब कथी में ठंडा हाँ, भऽ जाए। आइ ये अंसा। रखबो। राखि देलकै। ये। एते जे उड़ै छियै से यहाँ के गैस बारह के ढंग हवा देखने छी कहियो गैस? ए, अहाँ के नहीं बुझल है, कहिए गैस यौतै जे तऽ ककरा ने बारह चलो तऽ सीख ले सब प्राणी के सीख गेठ जेतै फट सन। हाँ। कहू ना, अंशो के बियाह में एकर माय गैस दऽ देतै? तऽ नहि गजा देख लेबै, हम तऽ फिल्म में देखने छियै, पट दबर गेलै, चढ़ा देलकै, पट दबर भऽ गेलै। हाँ। लिया अथी तऽ हाँ, अखन गीत गाउ ना, गाउ। हमरा गैस ला बड़ शौक लागल। गीत गाउ। याज मारा दे ए बादही ना भेला माना माया नंद भेला गे। बड़की काके बजन आता तो, बड़की काका काके बजन या ला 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 रे। आ? कखन आयत गैस लऽ के? भाई, कनिया आते तब ना। ला ला ना रे मोरा बेटा के देला आ कई गैसा चूल्हा गाना उठे सोहारा रे। ला ला ना रे मोरा बेटा के देला गैसा चूल्हा महाला उठे सोहारा हे। हे कनिया, ओ राति में बपहर बनतै, रातो नहीं जाए। हाँ काकी। देखियो ना कथी सब होतै। गै माय! कथी भेला? भैया सब आबै हुआ के चल चल चल। ये चल। काकी, हमरा गैस चूल्हा पहिने देखा दू। हम देखा। आइयो मेजमान। हाँ। अहाँके गाँव में लोग सब लड़की देखने है कि नहीं कहियो? या या के तकैया। बाबू, विवाह शादी जेना होइ छै, देख लागी 10 आदमी चलि अबै छै की? आ कनिया बहुरिया के नहीं देखते बाबू, अहूँ केहन बात करै छी? अहाँ तऽ चुपे रहू। मन तऽ कर छलै बरियाती में अहाँके पकड़ते ने आदमी सब तो तऽ चटनी बना देत। नहीं नहीं टा गोर है, खुदुर खुदुर चलै छी, सिलेंडर भारी लगा, चलू ना। कोन गली कुची में घर अहाँ बना लेने छी? रोड में बनेबती तऽ कते बढ़िया रहती। गाड़ी देखी तो कतौ रोकने है। बाबूजी, बात नहीं बुझै छी अहाँ। घर द्वार अभी तऽ गाँवे घर में ठीक होइ है, आ रोड में जमीन है, बस बांधे के देरी। बांधे के देरी तऽ जल्दी बनाओ ना, कैला देरी केने छियै? बना हमर लेबै। बेटी देखी तो पैठ ले जाय है। आ एकटा बात कहू तऽ, हाँ। अहाँ मतारि के कोन जिद यऽ? बियाह में हमरा गैस सिलेंडर चाहबे करी, चाहबे करी। कथी बाप जिंदगी में अहाँके मतारि नहीं देखने है? बाबूजी, ऐसे ना हमर नाम और अहाँ के नाम उच्च भऽ गेलै। हे, कैला कि हमरा गाँव में पहिल बेर केकरो विवाह में गैस सिलेंडर देलकी है, केकरो घर में गैस सिलेंडर न है। कोन गाँव यऽ अहाँके से अभी तक ला गाँव में गैस अच्छा, सिलेंडर चलू तक ना नहि आयल घूमबै यऽ? तऽ देख लेबै। गेट पर, गेट पर चल, गेट पर चल। विधता सिलेंडर देखियौ, एकरे कहै। बढ़ू ना गाड़ी। रुकू ना कनिटा। भारी लगैया सिलेंडर। चल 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 चल। सिलेंडर के कते खखनल आदमी सब है, चूरे ने है। बाबूजी। है कथी बाबूजी है? यो बाबूजी, कैला खिसियाइ छी एते? ऐसे पहले क्यों नहीं देखने की, ताहि दुआरे। चलू। चलू ना बाबू, कते लेट करै छी अहाँ? रुक जा। कनिका जल्दी करियौ। रुकू ना, हम सिलेंडर के देखै छी। हे, एना करू, बीच में हमार छोड़ दियौ आ सिलेंडर के धूप अगरबत्ती लालू आ पूजा करैत रहू बही के। ओना कैला बजै छी समधी आ साइड हूँ ना। लखनिया में समधी आयल हब। गाड़ी है ओते, रोड अपन सबके वहां नहीं है। हो काकी, मजाक कर। लाख सितारों में चांद चमके, लाखों सितारों में चांद चमके, दुल्हा हजारों में अठी चमके, दुल्हा हजारों में अठी चमके, दुल्हा हजारों में काकी, अठी। जेना सुंदर कन्या आते ना सुंदर गैस सिलेंडर है। शांत रहू से, हे बना ने कर जाय जब से कह दै छी, अस्थिर से शुभ शुभ के घर कर। रे बौआ रे, पहिले सिलेंडर के घर कर। हे, बेटा, डायरेक्टे जाओ गोसाई घर में धऽ दू, पूजा करके सब। लो चलू ना कन्या बर के। काकी गई, काकी, आ हमरा ई सब नहीं देबी, हम सिलेंडर उठा के- मोर बौआ अखन तक कि ना जा। तोहर बियाह भेलौ? नहीं नहीं। जे उठबियौ ना, उठा दू हाय। तऽ भारिये रहै है। गदिया भाई भाई, हाय। बहुत भारी रही है। दुलाही ना धीरे धीरे चलिया ससुरालिया, दुलाही ना कोन गांव में अपना बेटी के बियाह करा देलिए? एहि गांव में तो बाप जिंदगी में कोई सिलेंडर के आंखि देखना ही नहीं। ससुरा गालिया ए नारा कालिया, दुलाही सासु सा बोलिया मधुरा बोलिया। एक लोटा पानी ला, गोड़ धोआ दे। पानी? हाँ, हाँ, दियौ कन्या बर। अरे बौआ, सिलेंडर में कुछो कहितो छलौआ साफ साफ? नहीं, जेना मांग में छली कहने ना। हाँ, हम गछलिए शुरुआते में। हाँ। सिलेंडर हमरा एकटा भेट बात गेल। कहियौ? हाँ। हमरा सासु घरे ना 3 टा सिलेंडर। तीन सिलेंडर के तो फैक्ट्री खोल देबै बैठ एक भाई समझिया। हाँ, कहू तऽ। हे सुनो, ये हमरा जे है कि ना सिलेंडर दऽ देलियै हमरा अहाँ बेटी सब, मेन खुशी हमरा से। वही के। काकी, पानि लऽ कहिए सिलेंडर पर गरम कर देब। ए, जाओ ना अखनी। ओहिके अखनी लागी चूल्हो आना पड़ी है, सिलेंडर से नहीं होई। हाँ, तऽ चूल्हा समधी आनि देतै ना। समधी, अहाँ जाओ, हम तऽ विध करै छियै, चूल्हा ले नहीं आब। वही के। जाओ ना। ठीक है, कहिए बाजार से ने ने गोड़ यौ। धोआ दियै। हाँ हाँ, धोआ दे, हम धोआ। मतारी एक महीने पाछा भी मतारी के। आब एकरा जूता पर धरबै। हाँ, जूता के धो दियौ बाबूजी के माथे। बहुते मजाक करै छी है अहाँ। घर चल ना, घर चल। जा। बाबूजी माय। तऽ घर नहि जेबही? काकी, हमहूँ चलिया। यही आठी आ भोर में निकलब। चीर देब हम अखन के। बुझाइ आठी बुआ के भीतरी जाय के नहीं मन करे छलै। बुझाइ आठी बुआ के भीतरी जाय के नहीं मन करे छलै। कथी सब बजै छी? सिलेंडर देखलियै उठले ने उठै छलै गोलगप्पा के। हां गे माय गे, कते मजाक करी भौजी अखने से। गे माय गे। लबरी छै, ये पहिला गेली। आई यहाँ के भौजी मजाक करे है, काली अहूँ केकरो मजाक करबै। सत्रह। हमरा में दूधता दे क्या? हाँ तऽ पहिले सीख केना का होइ छै। माय तू चिंता नहीं ले, हम काल्हे से देखी गैस पर नहीं खाना बनेली त फेर कहे आ क्यों नहीं बने है, सब दिन हम बनेबो। जो मागे काल भोर में हम पानी लगाएब के बौआ? आइ आइ। बारह दिन तऽ हमरा सबके देखा दे। ये हम चाय बनबाय, हमरा बनबा दे। ठीक है ठीक है। जमीन जाइ बड़ा छियै के फिर। टोल में गाँव में पहिले बाजी आयल हमरा घर में गैस तऽ सबके देखेबै। आ देखी बपहरो नहि देलही। सुन तो आराम से दालि भात तरकारी तरुआ तीमन तो आधा घंटा में क्लियर कर लिए। हाँ 10 मिनट में यूं के यूं हम गैस पर छनका गई पनका हमरा तऽ देबो। सपना लगैयो केना बढ़तै भुक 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 भुक। गे हमरा सिखा दिहे गे। के माय के छुई हुई में त केना बुझाई है? छू लेलही? हां ठीक है, काल्हि कऽ हमहूँ छू लेब। मागे कते सामान देलकी ओकरा। गे माय गे, ये ढिमकी। हाँ गे माय गे, ये अठीबा के कते दान दहेज देलकै या। ये उन्नाइटा के बंठा बुढ़वा कते होते कमैने। जो मागे हो गे मारे सोफा कथी कथी सब देलकै यो। सोफा के बात करै छियै, जइयो न दराज त कथी गैस चूल्हा त पलंगरी मारे चीज देने हई। जो मागे ओकरा गैस चूल्हा पर हमरा लोभ लग गेल हो। गे दैया हे, एगो बात कहू, जखन त उ भनसा करती ने त अपना सब जाय देखला। हाँ ये केना बढ़तै गैस? हाँ के माय गे, हमरा कथी कहलकै या, कहाँ ओकरा पैसो देने है के मारे 2-3 लाख रुपया देलकै या बुढ़वा। उ बंठा कते दहेज देलकै या। हे अहूँ अपना देवर के बियाह करब ने त ओहने दान दहेज मांगब। हाँ हम तो 2टा सिलेंडर मांगबै। हाँ त कत देखियो सोमवार पर के फोटो निकी ना। आइए। हाँ एकटा बात कहू न, काल्हि खुना अंगना में ओते सब कोई केला गैस गैस करे, गांव में गैस नहीं कोई देखने है। हमरा गांव में ना गैस क्यों नहीं यूज करी? फर्स्ट टाइम हमारा गांव में गैस आले ना तो इधर सब देखी खुश होई। अते एक्साइटेड रहता है। हाँ तो ऑफर है नहीं देखली काल्हि खुमा। भैया हाँ। जाइ छी हम गैस पर भनसा करला। गैस पर? हाँ। My कहलको? My के त हम काल्हि कहि देलियै कि हम गैस पर आई खाना बनेबै। सुन ओना नहीं खाना बनवा, एक बेर my से पूछ ले नहीं तो खिसियतो। कैला खिसियते, हम त कहि देने छियै। पूछ लिए। कते खुश भ गेली गैस पर खाना बनबला। आ बात नहीं बोली छे, उनके बात सुन, अपना से अपन बात करो ना। ये समस्तीपुर वाली है कनिया देखला कैला नहीं एलियै यार। आय भोज भात खा लेली भ गेलै। एक बाजी देखियौ ना गैस चूल्हा दे। बहिरी सुन ना। हाँ। जाइ छी हम गैस पर भनसा करला जइया। जो ना ता तो ने सिखबे त सिखतै क्या? जो बढ़िया से बारी है बढ़िया से बनैहे। हाँ जाइ छै उद्घाटन कर देला। ठीक है, आ भौजी के ने भिरा दी तो सीख पहले बढ़िया से बनो। जो दालि भात आलू चटनी क लिए आ कोबी के भुजिया क लिए आ ओकर बाद भंटा के तरुआ क लिए आ साग क लिए भ गेलै। जो होतै या चटनी। चटनी जो हाँ या बेटी छलै या गैस चूल्हा देलकै ना वही पर जाहे खाना बनबल। नहीं बुझल है यार बा टीवी आर में देखबै है फट दब। हाँ हाँ होतै आबि कऽ। कहाँ बोल रही है? नहीं बोल रही है, नहीं सब खोल दी छे। तू खोल दी छे। गे गे जा सलाई तो हम तो बारबे नहीं कैलियै या। आ बाहर दै छियै। हमहूँ कते बिसरनी छियै, आइ तऽ सीखे लेबै। समथी। हाँ ये कथी के आवाज एलै? बड़े जोर से भम सनी उठले जना गोली बंदूक चलै। उ बात सब छोड़ू, ई बात कहू त अहाँ गैस के लागी एना केला करै छी? एह बाप रे, की कहू, दरभंगा गेल रहियै हॉस्पिटल में, तऽ ओहिठमन एगो घर में देखलियै गैस आ फिल्म सबमे धऽ देला, पारि देला। तऽ हम कहलियै जे केना कऽ गैस, ई गैस हमरा घरमे अतै? तहिएसँ हम बेटाके कहलियै, बेटा रौ, बियाह होतौ तऽ हम इहे मङ्गबै। कैला बड्ड पैसा पड़ि गेल से। ना, पैसा के कोनो बात नहि, देलियै तऽ अपना बेटिए के देलियै ने, दोसर के तऽ नहि देलियै। वही दुआरे कहि देलियै। हे, नहीं के ओते जिद करते एगो गैस के लागिए? आँय, कैला ने करितियै, कहू तऽ? हमरा ई सब नहि ठीक लागल, बुझलियै ने? ओहिना अहाँके लगैए, बेटावला छी तऽ ओतबो नहि माँगि सकै छी तऽ केना भेल? आँय, अहाँ तऽ इहो कहियै दहेज नहि चलै, नहि चलै, नहि चलै हइ, नहि चलै हइ, लेकिन जकर बेटा पढ़ल लिखल हइ, हमर बेटा छलऽ कते चिक्कन, नहि लितियै तऽ गाँव समाज हँसैत ने, ताहि दुआरे लेली। अहाँ सबके हम बुझै छी, बुझलियै ने? तऽ कथी कोनो खराब चीज मंगली से? नहीं नहीं नहीं। अहाँके बेटी खुश है ने? हाँ, हमर बेटी तऽ बड। घर चल, घर चल। कथी भेल? के गैस ब्लास्ट भऽ गेल, अंसा के मुंह कान सब झरे गेल। क्या माय गे माय, चली घरे। गे माय, गे माय, ये यो सब भी ये देने ला, देने ला ना। बर्दाश्त करू ने कनिए। आ ये ढिमकी, हाँ, पानि गर्म करे गेल छली ओकरा घर गैस पर? कहाँ जाय पबलियै? कहलियै आब आइ जेबै, काल्हि गेल रही ने तऽ कहलक आइ नहि बारली गैस, काल्हि बारबै। होते जोरे जोरे जाब, हमहूँ देखबै केना। हमरो के कहब बरै जाय छै। तऽ की हो तऽ यहूँ के कहब गे माय गे, गैस पर गैस ब्लास्ट भऽ गेलै। हे, कथी खबर पसार के एकरा सबसे पहिले हॉस्पिटल ले जाओ बाबू। बेटी का या बियाह दान नहीं बताए गए। केना कऽ के गैस फूटि गेलै ये? जाना गेलिए, गाछ फूटि गेलै। हे चल। ये सब दिए के हाथ हथियार देलिए हमारा। देखू, हम हथियार खराब नहीं देली, बुझलियै ने? एकटा बात कहू तऽ अहाँके कोन चीज दिअ, खाली हमरा सिलेंडर सिलेंडर, बस सिलेंडर से परेशान कर देने छलियै हमरा। हम नहीं जाना लिए जे गैसवा सब बेटी के सूरतिया जे अतै चलि गेलै, चलि जब गेलै। यहाँ सबके बारह नहीं आबै छलै गैस तऽ कहिया मंगलियै जबरदस्ती? ये बुझे तऽ कहू, हमहूँ सब मरि जेतै, भरि गाँव के लोक मरि जेतै तब। ये हमर कथी बेटी के होती है? हमर बेटी के मुंह ठीक होता है? आब मुँह केना ठीक हेतै? आब डॉक्टरे पता चलेतै ने ठीक हेतै कि नहि हेतै से। हाय भगवान, ये। हाय भगवान। कोनो चीज के जब जानकारी नहीं रहे हबा तऽ आगे वकील अहाँ चलि जाइ छी करे ए, लागी। वा देखने बेटी के मुंह झरै गेलै। की कहियो, बड़ परेशान हमरा कहै छलै। हमरा मोबाइल में तऽ फोन पर फोन, फोन पर फोन, फोन पर फोन, फोन पर फोन करै छलै गैस के लागी। हम मोबाइल पीते ऑफ कर देलियै तऽ मेजबान के मोबाइल में फोन कर तऽ कहलकै गैस चाही तऽ चाही, दुनू मताइन बेटी। हाँ ये काकी, फोन केने छलियै? ये यही सब के सामने में नहीं के लिए छोरा के कही। हे, आगा से नहीं रही कोई जानी से एना भऽ जती, बुझलियै? तऽ जे चीज के लूट ढंग नहि रहतै से मंगतै कैला? करिया है, टीवी ने देखलिए, फट दबर क देलकै तैला। टीवी पे देखलियै तऽ टीवी पे ओहो तऽ गाड़ी देखबै ने तऽ कब बरास्टे भऽ जाइ, सेहो तऽ देखबै ने। हाँ, आब हे कतौ सब बम मंगा लू आ सब कोई उड़ जाबी एके बार। जे कुछो भऽ जाय, समझी यहाँ के पकड़ब हम। जाइ छी काकी। यहाँ चलू, हमरा बेटी के ठीक करा दू, नहीं तो हम कहब ये हथियार। चली ना हॉस्पिटल। केहन आदमी छै, हमरो भाई लगले फंसा देबै। बात छोड़ू ना, पहिले हॉस्पिटल चलू। समझी। नमस्कार। देखलियै केहन हाल भेलै से? जाहि चीजके जानतब नहि, बुझब नहि, ओहि चीजके मांग कतऽसँ? आँय, दहेजमे कथी जे नहि जनै छियै सेहो मांगि लेबै? देखियौ, गैस सिलेंडर लेलकै आ बारहके ढङ्ग नहि रहै तऽ मुँह झरकि कऽ केहन भऽ गेलै। आँय, तहिना अहूँ सबके कहै छी, बेटाके बियाहमे जे कहै छै हमरा बाइक चाही 220, बेटाके चलबऽके ढङ्ग नहि रहैए, हमरा बुलेट चाही। लऽ लै छी। आ बेटी रहैया एते के सेनुर कऽ कऽ बाट तकैत जे हमर घरवाला आयत, आ घरवाला कतौ ठोकि देलक टांग के, ना हॉस्पिटल मे टंगरी टंगले रहत। तऽ ओहन काज भूलो कऽ नहि करू। जे चीज जानै छी आ उचितसँ जे खुशीसँ बेटीके बाप दै है, उहे से संतुष्ट करू। जब वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। नमस्कार।